की यौ अमर भाईजी की अकेले अकेले एतऽ बैठ के सोचै छी यौ? की कहियौ, काल्हि करवा चौथ बितलैए ने। हाँ। सएह सोचै छियै जे समय पर पहुँचल हेतै ओ तऽ पुजायल हैत। हाँ, ई बात तऽ सही है। मगर जे कनि लेटसँ पहुँचल हेतै ओ तऽ कुटायल हेतै ने रौ। यो अमर भाईजी, ई छोरा सबके देखै छियै आइ काल्हिके छोरा सब लड़कीके मंगलसूत्र पहिना के बड़ खुश रहै छै यो, आ बड़ घूमैत रहै छै लऽ के मंदिरे मंदिरे। अरे की बात छै यो? दुर्बुर, तोरा पता छौ मंगलसूत्र चोरी कऽ के जे भगै छै ओकरा 3 साल के कैद छै, मगर जे पहिनाबै छै ओकरा उम्र कैद छै। यो अमर भाईजी, तब तो हम ककरो नहीं मंगलसूत्र पहनाब यो। बढ़िया है तो नहीं है पहनाइए। हाँ यो। ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ में पिघल गया।